अच्छा, एकटा बात ई कहल जाय जे एखन जे हुनका पर वारंट भेल छै, फर्जी सिग्नेचर कऽ कऽ जे छै से ओहिठाम गलत काज केलकै, ओ बाहेकोके कोनो छै कागज सब अपने सबके पता लागल है कि एकेटा ओ नियुक्तिए वलामे ओहन भेल छै कि बाहेकोके किछु खबर आयल? अपने के उ की करै छथिन, अपना हाथ से एगो मुरारी के जे अथी कऽ देने छै, कथी स्पष्टीकरण पूछे, जबकि हुनकर अधिकारे नहि छै। हुनकर तऽ ई छै कि अपन प्रशासकीय अधिकारे नहि छै। दर्ता चलानी हुनका राखैके अधिकारे नहि छै। ओहो रखने छथिन। ई दर्ता चलानी रजिस्टर सब अपने के राखि लेने। हमरा सबके मंत्रालय बजेलखिन तऽ आमने सामने हम कहली सचिव जी के, सर वहाँ बोलाउनुहोस्, आमने सामने कुरा गराउनुहोस्। तब की गेलै जे हम सबके ये सर कर्मचारी सबके सर रजिस्टर कहाँ है, हम अख्तियार पठा देने छी। तती बेर की केलक जे सचिव जी काठमाडौँ मंत्रालय से अपने के अख्तियार के फोन केलक, हजुर तपाईँले बृहत्तरको रजिस्टर ल्याउनु भएको हो? होइन होइन, हामी के ल्याएको छैन। सचिवले टाउकोमा हार्नुभयो, कस्तो मान्छे तपाईँ, कति झुट बोल्नुहुन्छ। मैनेटिंग में अपने के सी डी ओ साहेब हमरा हब लिख देने साइन कयने है से कह के तुरंत हम सी डी ओ साहेब के फोन लगैली। आ सी डी ओ साहेब के लेने सी डी ओ, तब सचिव जी कहलन, सी डी ओ साहेब हजुरले सिग्नेचर गर्नुभएको छ माइनेटिङमा? होइन होइन, मैले केही गरेको छैन। आब बतायल जब सी डी ओ साहेबके ओहे देखबै छथिन। ई तऽ एगो भऽ गेलै। अपने के ओ जते बात बोललखिन, एगो बात सचिव जी के सामने में सत्य नहीं ठहरले। 8:30 बजे राति तक ल अपने के बृहत्तर के संबंध में मंत्रालय में अपने के डिस्कसिंग भेलै एहि संबंध में।